बेटी भऽ गेलै से नहि जाय ना जे ससुरारि जब बिदागरी भऽ कऽ जाइ छै आ चारिो दिन नहि होइ छै एते ने नाकी पलाकी दिअ लगै छै आ से जाकऽ भाय जखनी भेंट करय गेल तखनी पछोड़ धऽ लै छै बाप साथे पछोड़ धऽ लै छै आ एतनो नहि होइ छै तऽ भाइगो के चलि आबै छै बाबू कतऽ गेलै बाबू कतऽ गेलै कहतै ने साँझमे हाथ से माछ आनती हँ तू एतऽ जे छै रह माछ खो मछली खो मुर्गा मसल्लम सब खो लेकिन एकटा बात बुझै छी जे बेटीके लोक बियाह करै छै जे माथा पर के भार उतरि जाय आँय रखै वाला के कहै छै पोसबैया के नहि भल देखबैया के भल होइ छै हमरा तऽ जे छै कुछो नहि ओते नजर लागै छौ लेकिन टोला मोहल्ला के लोक सब कहै छै कि आइए ललमुनिया अहाँ जे अपना बेटीके सब दिन एतऽ रखै छियै तऽ बियाह की लए केलियै आखिर कारण की छै जे छोड़ि देलकै घरवला तू अबै छै तो हमरा रखै छै तो अपना घरमे तऽ लोकके भारी किया लगबै छै कहि न दाइ लोक के भारी केना नहि लगै छै कि जते संपत्ति छलो आधा से बेसी जे छै बुझी बेच के तोरा हम बियाह कऽ देलियो ओते भाई के हिस्सो नहि हेतो हमरा तैयो तोरा मन ससुरारि मे नहि बास हमरा होइ छौ। मन जुगुत घर नहि भेटल छौ हम ककरो ओतऽ गोस्तर नहि करऽ वाला छी हम कऽ कऽ के खाय ला दाइ, जब हम एतै रहब ई जे कहै छी से दुख सुख दुनू भाई होइ छै कहै छै बेटी के ससुरे बास के देखै छौ स्वर्गे बास। बाबू। की देखै छै बाप की देखतौ कहै छै जे बेटी के नैहरा से डोली उठै छै ससुरारि से अर्थी उठै छै आँय, आ एकर तोरा एते अर्थी नहि उठतै एकर नहि आब हमर अर्थी उठऽ वाला अछि ई की बाजि रहल हाँ। एना किया बजै छौ आब हमर अर्थी उठऽ वाला अछि जँ गाममे इज्जत प्रतिष्ठा रहबे नहि करत जतऽ जायब चौक पर जायब तखन ककरो दलान पर बैसब ताहिठाम ताश खेलै लए कतहु बैसब एतबे नहि बूढ़ पुरान हमरा हमरा अवस्थाके लोक कहैए तऽ नहि आब तकलीफ होइए जे एहिके जनमल छौड़ा अइ से कहैए कि केना घर नहि कहत? जमैया बसेलक केना नहि कहतै ई केनी ए। बस एकटा घर के काम काज नहि हम जब बाहर से खट के आबै छलहुँ तऽ घर में करै छली कह एतऽ माय छलियै तऽ बर्दाश्त देखी कानै छी कथी लए देखी देखी। हम माय छलियै तऽ बर्दाश्त कर गियो दान हमरा कऽ देले तऽ हमरा काज करऽ पड़ै एगो दूगो साउस के बाते ने बर्दाश्त कऽ के लोक नहिरा सोसाइ में बसै छै सब दिना नहिरा में रहबे हमरा मन ओतऽ लगबे नहि करै छै बाबू केना रहबै कहू ने तू की भेलै मन कथी के लगेबही भरल? तखन ने रे बौआ गेलियै रहए ने ओहि चौरी मे आबै छलै घास लऽ कऽ तऽ सब ओ गाँव वाली काकेर सब छलै सब दूर दूर हमरा कुत्ता नाहित लागि गेलै आ तऽ रखी ना और देहरी पर रखी ना देहरी पर तोरो भारी आइ लागल इधर सुन तऽ, तोरा जब बियाह शादी कऽ देलियौ कि सैं घर में जाके बसी है रसी है लोक बाप माय कन्यादान कथी ला करे है कथी ला कन्यादान करेगी हम नहीं जन छी बाप माय के देहरी नहीं पेला कते कन्यादान जमीन करिकऽ। बेच देलियै एकरा बियाह के ओहन घर बर देख के हम बियाह केली आँय कहले कोठा वाला घर है बाबरी वाला बर है जोता पर जाके रस्ते बसते सासुर में नामे के लोग कोठा सब की वाला कहे जे की बात है कि मंगला के बहिन घर पर बैठल रहे की बात है जे के एक दिन दू दिन भेलो आँय ई 6 महीना साल भर से बैठ के तू खा रहल रह छी दो हम सब दिन एते रहबै हम नहीं जब घर में एते रहबी त के रखतो तोरा दा- के रखतो दाइ जे छै से ठीके कहै छौ, सुन। चुपचाप रह बुढ़िया चुपचाप बात रे समझा आइ हम कुमार छियो त बुझी हम तोरा रखने छियो बहिन बना के काल्हि के डेट में हमर बियाह होत हमरा बहू होत एकटा घर है केना केना क के दिक्कत काटि के रहै छी जे हम जनै छी हमर बहू हेतै त कतऽ रखबी कतऽ तू रहबी जतऽ सब रहै छी ओतै उ रहतै रे हम दलान पर रहतै। सुतै छी हैं हम दलान पर सुतै छी जेकरा दिक्कत नहि एते कते दिन। प्रवचन हम नहीं सुनऽ चाहै छी देख, हम नहीं देख। जेबो ओहि घर में तऽ नहीं जेबो से कहि देख आब बहुत भऽ गेलो मेहमान के हम फोन करै छियै ए। आ नहि तब तू बैग उग पैक कर हम मेहमान तोरा जाय छोड़ि दै छियौ। जाय पैरे अतै ने ओहि पैरे कहियो चलि दाइ जाय सुन। हम नहीं जाय वाला अगर छी सास ससुर के नहीं तोरा फोन आबि रहल छै लेकिन मेहमान के तऽ तू हालो चाल के बहाना फोन कर मेहमान छै तऽ एतनी बात बेटी तू बात सुन एतनी बात तू कहिहे कि जे अहाँ कते दिन अथी भऽ गेलै मोन नहि पड़ै छै कोनो बहाना से मेहमान के बोला आ हम कहै छियै तू जो दाइ ए हम नहीं जाय वाला छी गे मेहमान तऽ काल्हि रे राति तू मे हमरा चाहै फोन की छी चाहै किछु नहीं छी हम ओतऽ न कहै छी भर घर के काज नहीं कऽ सकै छियो हम ओकर सबके बोझ नहीं उठा तऽ की सकै छियो करबिही? आ न गै? आ न नेमहनवा से हमरा पटैया हमरा उ घर पसंद नहीं है उ बर पसंद नहीं है हम एतै रहबो जिंदगी बुझही तोरा खाली भरि ढेर खेनाइ आ देह मोटेबही हाँ। आँय? लोक बेटी बियाह बाबू कऽ कऽ माछ जे कि आनि घर के काम काज नहि करतै नहि डेली माछ आनि दही हँ कहियो गरई गरचुन्नी सुनू ने, सौरा तू सब हँ, नहि ई सब बाजू दियौ यौ। खाय लए बाप छै कि बेटी के ओना नहि बजले छै कहलहुँ जे कोनो गर गाठ लगा कऽ आ चलू दूरे पर से हेतै तऽ समझी के फोन करबै आ ए नहीं जाय वाला छी समधी के बाजो समधिनी के आ मेहमान के सबटा तोहर नहि का खाइ छै छी। गे मुगिया तोहर का छै चल रे मर्दबा चल चल कहै छै चल तोरे मुसक मुसक दवाई तक मारि देबो मेहमानमा हमरा फोन केने छलै सबटा ई छौड़ी के चालि लक्षण खराब है बुझलीही कहाँ दून साउस के गाड़ी पड़े है ननद के गाड़ी पड़े है ससुर के खाना नहीं दै है पानी नहीं दै है मैया भरि गे दिन खाइ है मैया। पड़ल है तऽ केकरा ने श्यामो में झगड़ा होतै तऽ बौआ कोनो आब जे छै से सोचि विचार कऽ कोनो बुद्धि लगेबही ने सबटा तू ही संस्कार देने छी कहै जाहि छलियै समय तऽ में कहै तकलीफ छलियै भऽ जाइ छलैए। जे काम काज सिखाही गे बर्तन उर्तन मैजाही चूल्ही फुकाही हाँ। रोटी बनाई सिखाही तऽ ससुराल नहि में नहि कोनो गलती हमर बेटी ओकरा सिखेने रहिती तऽ आइ एहन तऽ नहि होइत हम कहै ससुरारिमे। सब तरह से माइये जे बदनाम रहै छै तऽ के बेटी के माइये ने सिखबे पढ़बे गे हैं बेटी सबटा जाहे ई माय पर बिगाड़ बेटा दै जाहे छौ, बाप पर। सबटा ई बुझलही ई ना बुढ़िए के काज है हैं कहै छलै ओहि समय तऽ नहि हमर बेटी स्कूल जाइ है कॉलेज करै है विद्यार्थी बने बाप रे कलेक्टर विद्यार्थी बनतै। बने बेटा से काज करबै छलै चूल्हा चौका आइ आइ माथ पर पड़ल छनि छोड़ि दह ना देखै छियै कते दिन रहै जादे यौ, नाक से बात नहि ने छै लोक हँसै छै आ डर तऽ ई अछि कि मेहमानके पसन्द नहि करै छै कहीं किछु कऽ लेलकै आ मेहमान ओते सुंदर है जे हमरा तऽ बुझाइ एकरो से ज्यादा सुंदर है आँय मेहमान के किया नहीं पसंद करतै मोहन दामाद आँय? केकरो छै पर केकरो है पत्ता पूरा मे। टोला मोहल्ला में केकरो नहीं है आ घर द्वार ओहन लेकिन कहबै केकरा टाइल्स लागल है घर में मार्बल लागल है लैट्रिन बाथरूम सब किचन सब अंदरे में है छोड़ दे एकर दिन खराब है छौरी के तें दुआरे ना करे कलुआ के यौ यौ हाँ भौजी कहू एते मधुर भाषा से बोलै छियै आ मधुरे भाषा से पैसो रखने छियै से याद नहि अछि हम बुझै छलियै इएह लए टोकि देबै अहाँ हम तऽ टोकबै जे नहि तऽ अहाँ देबै लऽ कऽ रोज रोज खो जाइ छी से तऽ अहाँ देबे नहि करै छी आ महीना दिन पर खो जाउ तहन तऽ अहाँ सुति रहबै घरमे जाकऽ देखियौ रोज रोज टोकै छियै ने तैं अंठा दै छियै बुझलियै उएहमे एक दू महीना पर टोकबै तऽ कनि चेक देबै ध्यान देबै बुझलियै मतलब अंठा दै छियै वएह ने अंठाबै मतलब आब अहाँ आदते बनि गेल है देखियौ टोकैके। आब अपना मुँह से अहाँ बोल देलियै जे हम अंठा दै छियै हँ। तऽ आब हमरो एहि बारे मे सोचऽ पड़तै से बुझलियै हमरा सोचऽ नहि पैसा पड़त दिअ कहैके मतलब ई कहली हँ। दू तीन महीना पर कहबै ने तऽ देब आ ओना कहै नहि पड़त आब बुझलियै हमरा अगला महीना ठेकेदार कहलखिन पैसा एके बेर दैहे हम अहाँके पूरा सूद मुरी एके बेर देब बुझलियै अहाँके ठेकेदारी आइ 2 साल से होइ है आइए से ठेकेदारी नहि होइ है पहिले तऽ काम काज नहि चलै छलै काम भौजी काज नहि चलै छलै हम ओतेक नहि जानै छियै हमरा पैसा दिअ साँझमे हमरा घरमे सबके तबियत खराब है देखै छियै हॉस्पिटल में हमर साउस भर्ती है ए, बुझलियै एना एके बेर जे प्याज छिलबै केना होत बुझलियै प्याज केना नहि छिलबै तऽ अखन हम जइयै दोसर से पैसा लै लए हम खेत बेचियै आ अहाँके की कहै छै पैसा दिअ सूद कहाँ से लगा जुगाड़ कऽ के दिअ। इलाज आर करबाउ आब मर इमरजेंसी है तऽ कतौ से तऽ करही पड़त आ हमरा रही तऽ हम देती ताबे रहितो ताबे दऽ देती रहए एते नून तेल नहि लगाल करू बुझलियै एते हम नहि बुझै छियै नून जोगाड़ तेल लगबै तोगाड़। वला की हमरा है? पैसा दिअ लऽ कऽ चुपचाप रहित साँझमे रहए हमरा तऽ हम पैसा बजे चाही। देती रहए बुझलियै साँझमे कहबै सेहो कहीं होत साँझमे हम ओना- ओतेक नहि जानै छियै घर बेचू घरारी बेचू अपने ए, आप के घर बेचू घरारी हमरा पैसा बेचू। दिअ लऽ कऽ हम नहि ज्यादा जानै हल्ला छियै नहि करू, बुझलियै? बुझलियै? हल्ला लाज होइया लाज के की बात है ये पैसा लेने छी तऽ पैसा देबै लाज कथी है एहने एहने का अथी ककरो लोक कहबै तऽ की कहै कहतै? जे पैसा दै लेने कला मे- देबै। दै कला में केओ नहि जाने लै कला में भरि गाँव में लोक जाने दै कला ककरो में केओ जनाबे के नहि जरूरी जानलक। नहि है हम कोशिश कर छी ठेकेदार के फोन कर छी हम एक सप्ताह के हाँ अंदर एक सप्ताह में हमरा साँझ में पैसा दिअ बुझलियै अच्छा, ओतऽ कोशिश- पैसा जमा करे के छै कोशिश हॉस्पिटल में। करै छी, बुझलियै? हल्ला नहि कोशिश करै छी ककरा कहबै सुनब काका कतऽ जाइ छथिन कतऽ जायब अहिना जाइ छी ककरो दलान पर बैसब कनि गपशप करब देखथुन ई जे बेटीके जे बैसा कऽ रखने छथिन सासुर नहि भेजै छथिन आब हमर बेटी फोन करै है जे ललिया छै बैठल तऽ हमहूँ की कहै छै आबि कऽ एतऽ बैठबो आ ओहो औतै आ मेहमानो औतै आ कहै छै जते दिन मोन हेतौ ओते दिन रहबो आब हम ओतऽसँ जेबो नहि घर जमैया बसबो कहऽ जे गाँव घरमे ई ठीक बात भेलै से कहत आब तोहर बेटी किछु कह कहि रहल छ हाँ। तऽ हमरे बेटी लऽ कऽ तऽ देखाउस तऽ हिनके बेटीके करै छै ने एते दिन कहाँ करै छलै आ, हमरे बेटी आँय? लऽ कऽ देखाउस करै छ हैं हमरे बेटी लऽ कऽ आइ देखाउस एक करै साल छ बियाह के भेलै हन एते दिन नहि कहै छलै जे एबो हम एतै रहबो दू दिन ला आबै छलै आ चलि जाइ छलै लेकिन आब कहै छै जे ओ बैठल छै तऽ हमहूँ बैसबो ओतऽ आबि कऽ ए हमरा घरमे की होइ छै ओहिसँ तोरा बेटीके की लेना देना आ तोरा घरमे की होइ छ हमरा की एहिमे लेना देना लेन देन के की भेलै आँय? गाँव घरमे जे लोक देखै छै जे उ केलकै तऽ ओहि लागल हमहूँ करब नीका देखाउस लोक नहि करै छै नहि खराब ई देखाउस मोन करै ई छै मोनक बुझलखिन? बदमाशी भेलै हम अपना बेटीके रखने छियै हम अपना बलबूता पर आँय एहिमे हम अपना बाल बलबूता बुता की पर भेलै तऽ रखने बाल- छियै बाल बुता हम तऽ अथी बना आँय? देथुन ने कथी डिभार बाबा के हाँ, स्थान बना देथुन हमरा डिहबार जे बाबा मोन स्थान हेतै पर से बैठल करबै रहतन, बुझलखिन तोरा बेटी के मन में किछु गलत बात हेतै अच्छा, कथी हाँ, किछु के- हिनका किछु बेटी गलत के बात मन में हेतै गलत ताहि लऽ बात कऽ छल, तोहर मुँह बेटी सवार कहै कऽ छौ बाजल करौत, हाँ बुझलखिन? हमर बेटी छै रहै हमर छै बेटी छै, हाँ, रहै छै। एतै मेजबान एतै लऽ कऽ जेतै के नहिरा में ससुरा में आ उबे नहि छै कहलकै जे जे ससुरा में रहतै। हमरे बेटी सबके आँय? घर के बर्बाद हमरे करै बर्बाद करै छनि ई बर्बाद बर्बाद करै हिनकर छनि बेटी बर्बाद करै जेना छनि घर के हाँ आँय? घर के बर्बाद जेना हिनकर घर के बेटी नहि बड़ करै छनि। सैतल छै सैतल नहि छै तऽ की एते दिन नहि कहै छल गेलै हम लोक कहै छै बालो बच्चा सब ए तंग काकी कोन कोन लीला होतै लीला तऽ अहाँ अपने से ठान लिए हन बुझलियै कथी कथी हम ठान लिए हन ललिया के जे रखने छी अपना बेटी के आँय उ देखाओ सब हमर बहिन करे हमर बहिन के आब हमहूँ रहब बताओ एले छलियै एक सप्ताह लए, आब हम जेबे नहि करब। अहाँके दिमाग सठिया गेल हन आँय? एँ, हमर दिमाग सठिया एक गेल। तऽ हम घरसँ तंग भेल छियै आ अहाँके बहिन करैया तऽ अहाँके मेटर यऽ, अहाँके घरके बात छै तऽ हमरा हमर की कहै बहिन छियै? करे नहि है, करवायल गेलै हन। करबेल के हमर गेलै हन हमर बेटी सिखबै लए। सिखबै लए नहि, देखलक हन ने कहै तऽ छै अपने देखाओ। चले के ढंग नहि कहै तऽ घंटी अंगना काका के के बेटी रहतै तऽ हम किया नहि रहि सकै छी? ए। आब बता। अहाँ अपना बहिन के की रहै या नहि रहै अपना ए। घर के मेटर, लेकिन हमरा घर के मेटर अहाँ लाबि नहि सकै बड्ड छी। समझलियै, लेकिन अहाँके बेटी के नाम लए बीच बीच में ले छै। इएह में एक सिखा जे छै से रखने छी अपना बेटी के हम आ देखनहार के सबके जे छै से जर लगै छै, बोखार लगतै लगै केना छै, नहि? आँखि में ओकरा ढमर शादी बियाह कऽ देलियै तऽ अपन ए। घर रहतै कि यहाँ रहतै? आँय? अहाँ अच्छा शादी विवाह कर देले तऽ छै तऽ हम खिबै छी पिबै छी रहै छै हमर बेटी छै, अहाँके कथी दालि गलैया? तऽ भरि जिंदगी खियाबते रहबै, खिबैत रहू, खसुआ से आगि नौटंकी लगै छै करबाबैत रहू, टेंशन डालैत रहियौ। अहीं से काज छलै बौआ। हमरा से कोन काज भऽ गेल? देखियौ कोन काज रहतै, अहाँ से काज छलै तहन ने अहाँके टोकली। कहू ने, हमरा लेट होइया। सुनू, नहिरा छियै 2 दिन 4 दिन 10 दिन के लेल, आ एते एते दिन जे रहबै तऽ लोक की कहतै से पहिले कहू। आ अहाँके देखाउस हमरो बेटी फोन केलकै हन जे हम आबै छियौ मेहमानोके लऽ कऽ आ एतऽ हमहूँ रहबो। हाँ, तऽ कहू औकात जे नीक यऽ। बात भेलै? ना, ना, औकात यऽ आँय? तऽ बेटी दामाद नात नातिन सबके बजा लिअ। हमरा माय बाप के औकात छै तऽ हमरा रखने छै। देखियौ, आ औकात हमर के बात पर्सनल नहि मैटर भेलै। छी, हम सासुर जाउ चाहे नहि जाउ, लोक के की एहिमे दाल गलै छी से कहू। एहिमे दालि की गलतै? अहाँ नहि जेबै तऽ लोक कहबे करत आइ भौजाइ नहि यऽ, काल्हि भने भौजाइ आओत तऽ छोटनी पर हाथ दऽ कऽ विदा करत, तखन नीक लागत? से नहि कहू पहिले कहै गाँव छी। घरके संस्कार ही अपन करै पुतोह छियै, लंकी आँय? नहि है तऽ सोचै छी कि हमर अपन बेटी आब पुतोह जमाय आयत तऽ कहीं बाहर से नहि झाँट लंकी देबै। अहाँ कहला से दोसर के हमर लूर पुतोह सिखाबै लंकी छथिन। अछि, लूर अहाँके सिखाबै देखलियै अछि, हमर आँय? बेटी दिमाग चलल बाबा अबैया। बैठल नहि रहब, कहै ब्रह्म छी। बाबा बनल रहब, ना, बताउ कऽ? अहाँके भतार के करेजा पर बैसल छी। ए, अपना अहाँके भतार सासु के चैन पर बैसल छी। रहब, हमरा नहि भतार के कहै छी। करेजा पर बैठब। भागल निर्लज्ज रहत। आदमी, बेसार निर्लज्ज अहाँके। तू, नहि, तोहर तोरा बेटी अच्छा जब बात आबे आबे तोरा कहने कहला छौ। से हमरा नहि। हमरा के? कहबे तू तो? जा कऽ बैठल छी, लठिया से कहै बड़ छी। नीक केने छै, हमर बेटी निर्लज्ज तोरा भए भतार गेल, के आँय? करेजी पर के बैसल अपना छियौ? भतार के, आँय? अपना बाप के तोरा करेजी बेटा के पर करेजी पर बैसल बैठल तोर सासुर के मुँह में हम छी ओ मंगल, सुना सुना, मतलब माय के बोली तऽ एहन लगला कि हमरा तऽ मत पूछ। आहा, तोहर बहिन जे एना रहे है, कुछ कहे उहे नहि छक? शादी बियाह कऽ देलहक, कते नाच गान कऽ के केलहक, कते लेन देन देलहक चाल, आ ससुरारिमे नहि रहिके यहाँ रहे है, ई देखाओ से हमर बहिन आब कहे हमहूँ अथी रहब। इएह बात तोरा मायके कहले तऽ तोहर माय हमरा एक छिट्टा गाड़ी देलक हन। बुझी बुझी। समझावे के बाद मतलब तोरा गारि गारि देलकौ हमर देलकै हन। वएह कहे वाला छलियै। बूढ़िए चबासी देन है, की कहै छै, माथा देखा, हमर खराब भेल है। हाँ। एकरे चक्कर में, छौड़ी के चक्कर में हमर बियाह शादी नहीं भऽ रहल है। कोई भी अब बताउ। घटक आवे तऽ घूम के चल जाए जे की बात है, एकर बहिन जे यहाँ पर रहे दरवाजा देहरी नहीं पे भाई बाप। किया नहि पठाबै छौ ससुरारि? अरे हम तऽ थेथर भऽ गेली, छौड़ी जेबे नहीं करै है, कहै कि हम नहीं जायब, उ घर में नहीं जायब, हमरा से से पटरी नहीं खाई है। अब बताब, एना नकल करे, आब हमर बहिन कहे नहि जायब तऽ एना कहीं भेलै हन? देखियौ फैल आ गेल तोहर बीमारी। जेता तऽ ओकरो हम पठेबै, आ बे कहै छै जो जो तऽ कहै जेबे नहि करब। तू चिंता नहीं कर, उ जेतै, जेतै केना नहि। हाँ। देखै छियै, देखै छियै, हाथ नहि उठबै छै, बुझै छियै कि पहिले काज कुमार आ छलै तोहर तऽ बाप मारि कहाँ? बाप के किया नहि समझाबै छह? बुढ़बो पगलायल है, बुढ़बो समझाबै समझाबै थेथर है, एकोटा काम काज नहि करे, भरि दिन खेतवा घर में पड़ल बताउ। रहतौ, भरि दिन खेतवा घर में पड़ल, देह काली मोटा हमरा हो तऽ गेलै। लगल ससुराइरो में एनाहिते करैत हेतौ ने। तें दुआरे हम इएह मेहमान- बाते हेतै। हमरा मेहमान सबटा बात कहलक ने हाँ। जे छौड़ी एकटा काम काज नहि करे, ने साउस के देखे चाहे, ने ससुर के, ननद के, केकरो ने, आ घरवाला के तऽ बुझे कोनो वैल्यूए नहि करे। तऽ हमरा तऽ विचार से मारि पीट के वहाँ दहक, आदत छूटते अपने करते ने, आ कछो हियो ने काम हम करे। अपने जोगार में लागल छियै कि हाँ। जेना मन हेतै ने एकरा भगाइ हाँ, तऽ जते जल्दी हुआ हाँ, करब। हाँ। जला कि नहि? अयबे नहि करै छै ससुरारि, सबके बेटी धी देखै छियै जे गेलै ससुरारि, जाइ छै 6 महीना साल भरि पर आबै छै, कते नीक लगै छै। कथी विध विदाइत रहै छै गे? गे कथी विध विधान? खाना लोक जे देना। छै से भरि गाँव के लोक रास्ता ने हमरा चलऽ दैया, पता छौ ने? हटिया पेठिया जाइ छी तऽ हेते के मुँह झाँपि कऽ तब जाइ छी, किया? आ तैयो लोक पाछू से ककरो टोकि किछो दैया। चोरा लेले छै जे? आ चोरै ने छै ककरो जे मुँह झपै छै? गे चोरैने नहि छै, सुन, सब कहै छै जे हाँ, अहाँके बेटी के देख कऽ हमर बहिन एना बिगड़ि गेल, कोइ कहै छै हमर बेटी एना खीर बिगड़ि गेल। बनेने छलियै गे? हाँ खीर बनेने छौ, मखान के खीर खैबही ने गरम गरम? दे ने किछो। कुछो नहि खाय लए बनले, लेकिन चुपचाप हम कहै छौ जे तू ससुरारि जेबही कि नहि जेबही? ए, एते खर्चा कऽ कऽ कैला बियाह हम केलियै एनाहिते बता? हमरा उ चुंगली की कहैया, हमरो बेटी फोन केने छला जे हमरा जमा के बाल बच्चा के नात नातिन के लऽ के आबि रहल छै। कहै छी माय गे हमहूँ ओतहि रहब। हम आरो खुशी के बात छै, अहूँ बेटी चलि आयत तऽ रहत, अहाँके तेल शुरू रहत नीक जगह। हमरा माय गे तोरा ई कहै छौ, हमरो बे ना रौदी सुनिए। लाल से कहै छै जे हमर बहिन बिगड़ि गेल हन, हमर बहिन कहै छै कि जे नहि आब जे छै से भैया हो ओकर जे छै से रहै छै लाली एतै तऽ हमहूँ आबि कऽ रहबै। लाली एतै तऽ कहै छी लाली तऽ असगर बहिन में छी, एकटा भाय छी आ बाप महतारी के दुलारू छी तऽ बैसल छी ओकरे जकाँ चारि चारि टा छी। लेकिन सुन बेटी, एना नहि दिमाग लग, भगवान आइ राजा से सरेंग तक भगवानो के देखी जे कोई बेटी के रिक्स नहि लेलकै हन, आइ नहि काल्हि जे छै से ओ ससुरारि जेबे करै छै। आ तू तऽ जे छै से छेबे करही बेटी। हम नहि ओतेक जेबो जे छै से महाराजा के बेटी नहि छी। हम कतौ नहि जाय वाला छियौ न, हम नानी गाँव तऽ जेबे नहि करबौ, तऽ सासुर के बात करै छै। की करबै छौड़ी के से? एतै रहबै, एतै खबै। अगर नहि जेबही, एते से बहुत लार प्यार केलियौ तोरा, हम मुँह मुँह पकड़ तोड़ के हम राखि देबौ। चाहे किछो बुझलिही? कर, हम सासुर जाय वाला छियौ, एतै केहन रहब। कलमुही हमर बेटी भऽ गेलै, हमरा तऽ किछो नहि फुराय दैया। हो दैबा, हो दैबा, कल्ले ओते हम जथा बेच के एकरा हम बियाह केलियै, ओते सुन्दर कोठा वाला घर बाबरी वाला बर भेटतै नहि, लेकिन बात मानतै नहि तऽ आइ छोड़बै नहि गा। ओ काका सुन, मंगल मिलल रहे बुझलहक? तोरा हम सब कहलियै तऽ तोरो नाम लेलक कि ओहो परेशान है। हम तोहर परेशानी बुझै छियै। लाली दीदी जे रहे है हियाँ पर है न हो, कते दिन से कह न, कह न, की कह चाहे छै? कह कहै न। ला की चाहब? कहै छियै कि ओकरा ससुरारि पठाब, बुझलहक? अते अते दिन नहि रहे है। इएह देखाव से अब हमरा घर में झगड़ा झांटी भऽ रहल हन। हमर बहिन जाय ला नहि तैयार होइ है, कह जब लाली रहते तऽ हम किया नहि रहब। इएह बात तोरा घरोवाली के कहलियै, काकी के, तऽ ओ कह हम अपने परेशान छी, रहते नहि, खियाबे पियाबे छियै। मंगल के कहलियै तऽ मंगल परेशान अरे हो। हमरा ई एकटा बात कह, हमरा घर लऽ कऽ तोरा सबके घरमे किया झगड़ा होइ छौ? आँय, देखे देखाउस अब तोहर बेटी है न तऽ हमरो बहिन कहि रहब। आ ओ नहि रहितै तऽ एते तऽ नहि होइतै, हम तोरा कहबो नहि करतियै ई बात। आ हम बुझै छियै कि तोहूँ सब टेंशनमे होबहक, लेकिन टेंशन जताबै लए नहि चाहै छह, बुझलह कि नहि? हेलो, हम सब कथी के टेंशन में रहब? कोनो टेंशन में नहीं छी। नहि हम टेंशन, सब। हाँ। नहीं, लेकिन हम दोसरा के टेंशन आँय, दहक। आब छौड़ा किछु बाजि देने हेतो। हाँ, हाँ। जते दिन रहते हमरा नहीं कोनो दिक्कत मतलब होइ छै मंगला के बौआ। बियाह करे के विचार है? तऽ बियाह किया नहीं करबै रे? आ किया ने बियाह होय है मालूम है? झूठे छुपाबा ना। मंगला कहै छलै वएह हियाँ है, ओहि दुआरे हमरा बियाह नहि होइ है, बुझलह? देख ले बौआ, किछु से किछु नहीं ए, बात, बुझली ना? तोहर बेटा कहलकै तब ने कहै छै। कथी किछु बेटा किछु बात? कहलकै या बेटा कहलकै, बेटा कहलकै आ हमर। चेता देलियै हन, ओकरा पठाबऽ आ नहि तऽ फेर झगड़ा लड़ाइ होतऽ तऽ बुझियऽ। कते काल निकलला भऽ गेलै। यौ यौ। हाँ। अहीँके खोजै छली। कहू ने, कोनो बुझलियै? काज? काज छै तहन ने खोजै छली। कहू एगो चीज, ई बहिन जे बैसल अछि आँय, से ई ठीक काम भेलै? हमरो बेटी फोन करै है जे की कहै छै, हमहूँ आबि कऽ रहबो एहिठिन आ हमर बेटियो औतै आ जमाइयो औतै। कहू बौआ, गाँव घरमे ई चीज नीक भेलै? आ बहिन भेँट भेल छलै से जे समझेलियै हन जे बौआ अपना घरे जायब तऽ कते सुन्दर अपना ससुरामे रहब, दू चारि दिनके नहिरा छै, ताहि खातिर हमरासँ झगड़ा केलखिन हँ, बुझलियै? बुझियौ, ओकरा जायके नहि मन करै है। आँय, हमसब थेथर भऽ गेलियै समझाबै समझाबै। तऽ जायके नहि मन एनाहिते करतै। कलुआ मिलल छलै, करिकबो के बहिन कहलकै जे हमहूँ जे भैया यहाँ से हम नहि जेबै, हमहूँ एते रहबै। सुनू आँय? अथी गाड़ी मंगा लिअ, बुझलियै? आ हुनका गाड़ी पर बैसा दियौन आ कहियौन जे जो अरे अपना जेतै घरे। तब ने, हम की करियै? ठोट पकड़ि के भगा दियै? तऽ की करबै से नहि आँय? आइ भने सुनू, अहाँके बियाह नहि भेलै, जखन बियाह हैत अहाँके आ घरमे जे अहाँके कनिया एतै तऽ काल्हि भने तीन पौआ बजतै कि नहि बजतै ओतऽ? बजतै कि से अपने पहिले फुराइ कहू। लगतै, गारि आँय? देतै, दिन राति झगड़ा होतै दुनू नहि ननद तऽ भौजाइमे। आ 2 दिन 4 दिन के लेल जे औथिन जेथिन, ओ इज्जत में ई जे बैठल छथिन आ माय बाप पर छथिन तऽ बड़ नीक। कको के कहलियै हन अहाँ बाबू के तऽ कको सबटा कहलखिन हमर हन। माय चबस्सी देने है, बुझलियै? सबटा बुढ़िया आ चबस्सी देने बाबुओ है। चबस्सी देने है। नहि, बुढ़वा किया देतै? हँ, बुढ़वा तऽ कहलियै लड़ले हन, है। सुनू ने, कहलियै हन काका के जे कैला बैठे ने छथिन, कहथुन जे लऽ जेतन तऽ की कहै अपना छै? घरे। तऽ की कहै छै? ए, बैसल छै हमर बेटी आ हमरे बेटी संस्कारहीन कऽ देलकै देखियौ गाँव घरमे। देखियौ, से पहिले हमरा कहू तर तऽ। कुछ बोले है, अहाँ आँय? सब तर कुछ बोले है, बुझाए के बुढ़वे बुढ़िया के षड्यंत्र। आइ जाइ छी ओकरे दुनू के बढ़िया देखा लड़ाई करबै, लड़ाई ओकरे दुनू के नहि छौड़ी के करब। छोड़ि के ओकरे से लड़ाई करबै। देखियौ, लड़ाई कऽ कऽ किछु नहि होत, अपनामे आपसमे बात विचार कऽ कऽ आ हुनका कहियौन जे अपन ससुरा जो नहि होइए तऽ अथीके बहिनोइके मंगा लिअ आ बहिनोइके बजा कऽ आ तहन की कहै छै दुनू प्राणी अपन जेतै एतऽसँ। अच्छा ठीक है, अहाँ बुझलियै? शांत रहू, आ जाइ छियै घर पर, यस या नो दुनू हम करवा दै छियै। ई बर मेहमान 1-2 दिन के छै। जनमल अछि, हँ, से हमरा उपदेश दैया जे हमर बहिन जे छै तोरा बेटी दुआरे जे छै से कहिया भात हमरा खा दियौ, भात खेबू? आब करेजी खिया ले हमरा, करेजी अपन काटि काटि कऽ हमरा खिया। आब तऽ एतबे बाकी रहि गेल छौ। एना किया बजै छौ? हाँ। खाय लए पुछलियौ तऽ। नहि नहि, खाय लए कथी देबै? कथी देबै खाय लए? भात गै, रोटी, आरो की देबै? भात रोटी। पूरा गौआँ के तते चीज खा लेने छियै ने, उपराग उलाहना, हाँ, ताहिसँ पेट भरल छै एकदमसँ। कहऽ की चाहै छौ से ने कह। कह की चाहै छियै एते दिनमे नहि बुझलियै की कहै लए चाहै छियै से। एकेटा बात लाली के आँय? सासुर चलि जो लाली के सासुर चलि जो एकरा अलावे तऽ किछु तोरा कहब नहि तोरा दिल्ली कलकत्ता बम्बई कबो चलि जाइ लए सासुर थोड़े कबो जाइ लए दिल्ली कलकत्ता कोनो नहि जेबै कते इज्जत प्रतिष्ठा हमर गाममे अछि जे अखनो की तोरा मोनमे की छौ एहन लागल हम एतै रहबो हम सासुर नहि जेबो यदि एतै रहबे हाँ। तऽ तू ई बात हमरा बियाहसँ पहिने कहने रहिते बियाहसँ पहिने कि हम बियाह नहि देखो करब देखो ई कोन चोच में चोच जे छै मिला के एना को बाप के कसाई जैती कल के आब कथी सुन कहैत रहै छै ए, अम्मा में मुँह बंद मुँह बंद कर हाँ? मुँह- चुप मुँह बंद कर सब दिना मुँह बंद कर आब मुँह बड्ड बंद भऽ कर गेलौ बुझली ना या तऽ तू रहबे घरमे आ यानी कि हम रहबै ए हाँ। हमरा नहि झखै हाँ तऽ एक काम करू ने हम कतौ नहि हिले अहाँ चलि जाउ पंजाब एखन गहूम कटनी के दिन छेबे करै जाउ काटो मोटा मा तकर बाद जब ई सीजन चलि जेतै तऽ फेर धान महीना चलि जाउ सबके पुरुष पात चलि जाइ छै पर परदेश अहाँ सब दिना घरेमे रहबै हम माय बेटी रहबै अहाँ जाउ हाँ ए, मैं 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 बेटी रह- मैं बेटी रह- मैं बेटी रह- मैं बेटी रहबै आँय देखै छियौ जे भाषा तोरो बदलल जा रहल छौ भाषा बदलल जा रहल छौ गाम घरमे निकलनाइ मुश्किल भऽ गेल है झाँटि भरि के छौड़ा एके दे जे हमरा सामने में जल से हमरा कहत तऽ एना अहाँ करै छियै तऽ बेटी लोक माइए बाप लग नहि रहै छै आब नहि जाइ छै तऽ की करबै आँय मारि देबै एकरा कि जबरदस्ती भेज देबै अच्छा। पुतहु छै जे नैहरा के भेज देबै नहि जाके नहि भेज देबै ना आब आब तू एकर सपोर्टर भऽ गेली तू तू एकर पक्ष लै छी गाय पक्ष नहि लै छियै हमहूँ समझलियनि जे दाइ के जो तऽ कहै छै हमरा नहि ओतऽ नीक लगै तऽ आब की करबै आब देखिए रहै छै तऽ देखी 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 फोन हैया आबि गेलै आबि गेलै फोन है आबि गेलै फोन हाट पर से फोन अबै तऽ जाओ ने खैनी बेचऽ तऽ हाँ हाँ मेजबान की भेलै रे तोहर बाप के नहि देखै छियै हर समय है जो के हैया, करै छी, करै छी फोन। सही कह रहल है बाबू बुझ गए चल निकल रे मेजबान के फोन करै हम रे कपड़ा ला बैग ला। रे कपड़ा कथी ला बैग लेबे रे देखी नहीं मेहमान फोन केलकै नहीं समझी फोन केलकै बुढ़बा तऽ अपने समझा मने ले केना एकरा। अखन के के तोहर बाप के फोन आयल छलैया मेजबान के फोन छलैया चुपचाप कह छो जो यहाँ से नहीं जाबो। लोग सब हमारा रास्ता नहीं चले दे ए मैं तोहर माय कहै छौ नहीं जेतै एकरो एकरो पटाक संग संग एकरो पटाक की बात है बैग ना निकाल, हम नहीं जाबो बैग निकाल बैग जो निकाल कह देला जो यहाँ से घिना ने तू हमरा हमरा बियाह शादी होय दे जहिया हमर बियाह शादी होते तहिया तू फेर चले रे मगला रे ओतुका लोक सब ओलहन देतै जे तोरा बाप के जे छै से औकात नहि रहै हाँ ओहिठाम के देखी, लोग देखी। उलहन देतै ओहिठाम के लोग हे एकरा घर वाला के सेहो उलहन दै छै नहि तऽ कि फोन तोहर आयल घर हमरा। वाली ओहिठाम बिदागरी किया करै लए अयलै बैसल हन कोई आबै छै बाप बेटा मे कोई एको निकल बैग निकाल ए हम नहीं जाए वाला छियै हम कह दै छियै हम नहीं जाबो ई सारा दुआ हमरा भगावे चाहत रहे जे कहलियै हम नहीं जाबो निकाल, जो निकाल। जो कह देलो तो मार के रे, पकड़, जाबो मोटी पकड़, ले पकड़ हम नहीं जाबो पकड़ फिर देखबी तू देखबी फिर हाथ उठ जेतो कह देलियो अरे हां तऽ तूहू जो ना संग में तूहू जो ना संग में तू जो मैं बेटी रहिया ओही ठाम बेटिया संग भारी लगै छै बुढ़बा रे जो। मर जेबै तैयो नहीं आबो हाँ हाँ, नहीं जो है नहीं है। तोरा सन बेटी सा तोरा सन बेटी के बिना मुंह दे ना। मर जेबै बुढ़बा तऽ तोरा नाम पर देखिए 11 गो हरिया फोड़बो अपना सासुर बेटी 11 टा नहीं तोहर बियाह अरे नहीं होता। 22 टा फोड़ दे मौगी ला तरस के मर जा देखी जेबै देखा देखा हां जो जो कौआ सर अपने हाई होइ छै, मरले की जो करबी, साउस माय के एगो बाते बर्दाश्त कऽ कऽ भारी लगै छलियो ने हमर भारी नहि लगै जा छै छोड़ दिना मोह माया हट खत्म कर तोरे चक्कर में एकरा तऽ मोह माया नहि आ जाइ छै जो जो पिलुआ पड़ जाइ छौ तू जो केतबो लड़ाई झगड़ा होता लेकिन से संगे रही जिंदगी बीतई है बाप रे भाई आब जेना बुझा कि माथा के बोझ देखी ना हल्का भऽ गेल एकरा चल देखी चल। एकरा देखी ना देखी तू देखा ना तू देखा तू देखा हम कथी देखबै देखत रह तू घर में तमाशा के बेटी के जिंदगी बर्बाद होइ छलै से नहि देखल आब हमे घर के कुछो काम काज न बेटी रहे तऽ सब घर के काम काज करे छला आ हम बाहर करे छलु आब हमरो बुते किछो नहि तुम जाइ छी दूरे पर रहबै जा जो दूरे पर रहिया नहीं अबिया घुमि कऽ बुझली ना चल तोहू चलि जो अपन नैहर।